चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तैं जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाइत हुए तऽ कृपया don't mind, अन्यथा नहि लेब। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में हमसब अपने सबके लऽ चलै छी हास्य व्यंग दिस। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में हमसब अपने सबके देखाबऽ जा रहल छी जे मृत लोक आ स्वर्ग लोक के बीच में केहन बातचीत होइ छै, केहन मनोरंजन के गपशप होइ छै। अवश्य अपने सबके नीक लागत। लिअ तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह। पानियो नहि पड़े। अथी चल न कनी मखना काका से भेंट कर लै छी। काका से बतियेबा? चल चल चल। ओहो बैसारिये होतै। बैठारिये होती। चल, कथी करबे हे? पानी नहि पड़े, कथी करबे? कोनो उपाये तोरा है? मखना काका, ओ मखना काका। ए, के छै रे? कोनी चानिया बना। ए, आबै छी, आबै छी, कनी गाय के खियाबै छी। ए आब खिया के आब। एहि ताले बैठै छी हम। अच्छा, हो हो। गाछी लग बैठे छियो ताले। पनछी जपैया सीताराम बिरिछते। पनछी जपैया सीताराम। अरे नीचे से औंधा शरण रे, नीचे से औंधा शरण रे, ऊपर कन्हैया जोरी बान बीड़ी छत। पनछी जपैया सीताराम। ले को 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 ओ काका, आब ना। ए यानी यानी, भगले भगले रे, गाय पर भूखल है नहीं, साँझ में दूधे न देतै। आइली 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 आब आइली। जल्दी आब। चल आइली, चल आइली। और तोरा से भेंट करे ला देखो हम सब कतऽ से आयल छी। बुझै छियौ, खैनी खाय ला होबे। लक्षण तऽ मालूम है तोरा सन के, खैनिये खाय लागी पैरा तकै छै। बुझबे कर छ, आब। आ चल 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 चल, वही चल। ई छौड़ा सब झुटियो के रहलै या हल्ला कैले तखन से। आब ने। ए, कोनी गेलै? एनी से आब। या या, आइली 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 आइली। और तोरा लागी हम तो देख बैठल छियै आ तोरा ऐसा खाली कामे धंधा में व्यस्त। बैठ बैठ बैठ, की बात? या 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 या, बैठ। भैया, बैठबा? आ बैठ ना, हिया हिया, बैठ ना। बैठ बैठ। कथी करबा आब? पहिले ई त कह, तो सब आइले है कोम्हार से पूछत? ओनाते गपशप करे लागे एलियो ह। ओ काका, बुझल नहीं है भैया के, तोहर खैनी का अन्ना भैया के बड़ पसंद। हाँ। बुझलो? रउआ त जेबी में से केकरो रहै छौ नै। अब बुझबे आँय? करै छ सब बात त ये तू टोन मार दे छ। आ ओहू में काका रौदी जे पड़ि गेल है से ने समस्या है। हां, रौदी में अरे पड़े गेल। तो सब आब जुगे वैज्ञानिक भऽ गेलौ। चलऽ के यानी तऽ चलै छै ओन्नी तऽ उ दुर्दशा होबे करतै। से तऽ है। आयो काका। हाँ। तोरा सबके जमाना में ई तिनकनवा मेंग लगै छलैया आ जन अरहर के खेत में लगै छल आ पानी पड़ै छलैया, ई केना हो? सेहे बुझो न आय, अब अभियो तो आखिर में उहे भगवान है ने हो। हाँ। उहे भगवान है, उहे जमीन है, उहे धरती है। धरती है। तब कैला ने पानी पड़े है से कहत। उहे बात है ना। देखो तो खेत सब में अखनी तरी दल उंघराइते है। उंघराइते। केना कई किसान सब जीते से कहत। अरे बउआ, अरे जेहन हवा बहे छै तेहन पीठ करबे तब तो समय साल ठीक हौ। मुदा तो सब अभी के युग के लोग सब युग में भूर करे छै। मतलब? अरे आब युग में भूर केना होइ छै से हम बतबै छी। का ने? कहियो ई बात सुनले छलियै? कथी? साइकिल केकरा लेल बनल छलै? साइकिल तो सब कोई चढ़ै छलै। सब कोई झूठ बजै छै तो। विशेष कऽ के तऽ पुरुष आदमी चढ़ै। विशेष कऽ के नहि, मर्दे के लेल साइकिले बनल है। लेकिन आइ के युग में साइकिल चढ़तो जनाना आ पाछा में बैठतो मर्दाना। ई बात तो तू ठीके कहै। हैं? ई बात तो ठीक। से तो देखते रहै छी। शहर जाइ छी ने देखैत रहै छी से बात सब। और शहर में कथी कहबऽ भैया, हाँ। गाँवो घर में आबे है ने सिस्टम। एक आध गो है, एक आध गो। अपन जाति छोड़ि के कोनो जाति रहै बाप मतारी के खोजू बियाह कर। हैं? ई बात तो है, ई बात तो है। अभी तोरा जाति पाति के तो लोग मानबे नहीं करे हो। हम पूछे छी आपत्ति होतो कि नहीं? मतलब तोहर कहब जे इहे सब भेला के कारण से एहन समस्या होई। हाँ। पानी नहीं पड़े है, रौदी पड़ गेलै। पानी नहीं पड़े है, हम पूछे छी औ पहिले कैला पानी पड़े छलै? पहिले लोग सुगर कोना मेघ लगै छलै तऽ जाइ छलै जनरहा के या दल खेत में जाइ छलै आ खेत में पहुँचल कि मेघ धड़कावल। से तऽ सुनै छी जे पहिले होइ छै। हाँ, आ आब केला नहीं होइ छै? तऽ उहे बात तऽ बुझै ला तोरा लग एलियै हो काका। ई बात सब तऽ तोही कहबह ने जे कैले एना भऽ रहल तऽ कहाँ हमरा सुन के बात पे चलै हौ? ए पाप के घड़ा भरतो त ई बात होतो। अरे एकटा कहावत छै। तो कथी कह न तब ने। पहिले सुनही। कहा न? लिखल है शास्त्र में लिखल है, हम नहीं कहै छियौ। पहिले खरी लाबऽ, पहिले खरी लाबऽ। तुलसी जी कह रहल छै, वाल्मीकि तुलसी जी ने कह गए एक दिन कलयुग आवेगा आ बेटा माता पिता न चिन्हे तिरिया से नेह लगा आ सो तिरिया अपन पुरुष ना चिन्हे आन पुरुष मन भावेगा। बालकी तुलसी जी ने कह गए एक दिन कलयुग। कथू बुझलही? ओ काका बुझलियो। ओ तोहर कह के मतलब ई भेलो जे पाप के घड़ा बढ़ि गेल। हाँ। नहीं तै से एहन दिन मतलब पाप के घड़ा भरि गेलै तहि से एहन दिन दुनिया होई। अरे एतबे नहि। आ रौदी होइ छै हाँ, सेहे ने। हाँ। आइ हो काका, हो तोहर कह के मतलब भेलो जे पाप के घड़ा भरि गेलै तहि से एहन दिन दुनिया होइ छै, पानि नहि पड़ै छै, रौदी होइ छै सेहे ने। हाँ। आइ हो तऽ एकटा बात कहू, हो त्रेतो युग में तऽ आखिर में एहने ने होइ छलै। केना होइ छलै त्रेता युग में एहने? केना नहि होइ छलै? ओ कृष्ण भगवान 100-100 गो घरवाली रखलक तऽ ओ भऽ गेलै रासलीला। आ अखनी के युग में जे 2 गोटा घरवाली कहलो तऽ कहते लोक ओकर कैरेक्टर ढीला। आब तोही कह, ओ घरवाला कमाइ छलै आ घरवाली खाइ छलै से निमन आ कि दुनू प्राणी मिल कऽ कमेलकै खेलकै से निमन से कह। अरे तऽ सबके प्रतिष्ठा होइ छै ने, हैं? सबके प्रतिष्ठा छै ने। हम पूछै छियौ, एक तरफ सरकार कहै छै जे ई मतलब ई दलित भेल, ई जनजाति भेल, ई फलना भेल नहि, हाँ। आ दोसर तरफ की कह देले है जते छोट जाति में बियाह करबे ओतेक रुपैआ देबे। से एगो बात तऽ बियाह करबी 1 लाख रुपैआ, तै दलित सब कतऽ से अनतै? ई जाति पाति के नारा कतऽ से अनतै? बाप के घड़ा सब। अरे बाप कमाइ खाइ के ना, तब बाप के हर ठेलैत ठेलैत हाथ में आ गोड़ में ठेलना पड़ि जेतै एते टाका, लेकिन ओकर बेटा बगैर मोटरसाइकिल। से तऽ है। अच्छा कह आप एको रति सोचल के बाप मदद के इज्जत ओतबे नहीं, घर में पूछो बात नहीं, घर वाले के मोटरसाइकिल पर बैठेलकै आ चलि गेलै सिनेमा देखऽ। आ बाप मतारी निमन से खेलकै नहि खेलकै, घर में की है कोनो कोनो बात बात। हो काका, तू बुझा छै बूढ़ में भसियाले जाइ छै। केना हम बचायल जाइ छी बतो? हो, बाप हर चलेलकै, बेटा मोटरसाइकिल चलेलकै, तरक्की भेलै ने हो, बढ़िया भेलै ने हो। अब तू कहै छ कि अब शादी बियाह कऽ लै छी, अब भाई के अपना पसंद से उ बियाह कऽ लेलकै, तऽ आरो बढ़िया बढ़िया बात है ने। से तऽ भेल रहे, ओहो भैयो के तर्क ठीके छै। हो, लोग अपन पसंद से बियाह शादी केलकै हाँ। तो उ तऽ आरो बढ़िया बात भेलै ने। भेलै ने। एकरे ने कहै चकमंगनी आ पट बियाह। पट बियाह। वाह वाह वाह। अरे एकरे कहै छै, सावन में जन्म भेल आ भादो में बाढ़ि आयल तऽ कहलक बाप जलम में हम एहन बाढ़ि कहियो देखले नहि छल। तेकर पैसो सब हमरा करऽ चाही। ए कते उमेर भेल हतो? 30 होतो, 35 होतो, 40 होतो। हाँ, ओहने। ऐं? हाँ। से तऽ बुझल यऽ। तब तो देखलही कथी? तऽ से हम तोरा और जका दुनिया थोड़ी देख लियै। हाँ, जे तो सब देखबे से हम नहि। तऽ इहो बात है ने, तो सब जे देख लेलक से हमहूँ सब नहि देख सकब। ओ केना देखबे? सेहे तऽ कहलियौ। रे समय एहन छलै जे भगवान के कनिका ध्यान करै छलै तऽ भगवान प्रकट। जेना देखी सुगर कोना मेघ लगै छलै आ किसान चलि जाइ छलै खेत में, हाँ। हम्म? उहे तऽ सुनै छलियै, हाँ। से बात तऽ है तोरो बात में तऽ। लेकिन अभी जो तो सावन महीना आबै छै, सावन में झूला देखा जो, भगवान के एक हाथे डोरी पकड़ले रहतै, झूला झूलैत रहतै आ गीत कोना लगतै, तनी सा जींस ढीला कर, तनी सा जींस। अच्छा कह, ई कोन भगवान के गीत भेलै से कह? म्यूजिक रहै छै उ लगेले। बात तोरो ठीके से है। तऽ है। रे वही झूला में के भगवान के भजन कर, सब एक दोसर से हाँ हाँ ही ही एक दोसर से नजर मिलबै। हाँ। देखी भगवान के झूला। से बात कोन तऽ। बूढ़ सुर जाइ छै झूलन देखे के? कोई नहीं, सब जतो 25 से लऽ कऽ 30 35 40 वर्ष के लग। से तऽ झूलन है। देखा जाइ। से तऽ है, ठीके कहै छौ काका। हमहूँ सब जाइ छी तऽ आखिर में हैं? कोन एक रति तो भजन के लिया, हाँ वही रे कोन में हो बढ़िया डांस वाला रे ओहि में चल। कोन में भगवान के भजन बढ़िया से होइ छै ओहि से नहीं जाय के है। डांस कतऽ बढ़िया होइ छै, भोजपुरी गीत के टूरिंग कतऽ बजे, ओहिठाम चल जाय। से बात तऽ ठीके कहै छौ। तब तो केना हमरा कहै छै ई युग बढ़िया। आब तू ही सब कह, अब एहि युग में भगवान भेटतू तऽ भेटतू। भगवान के नाम से लगबै छी जुल्फी वाली तऽ कथी कथी ई टूरिंग लगैले रहै छी आ गीत बजै। ठीके कहै छौ हो काका। हो, हमरा बुझाइए भगवान और कोई नहीं, भगवान आदमीये हो। हाँ, अब अयले नहि लाइन पर भगवान आब देखो, आदमीये हो। पहिले सुनै छलियै कहानी आकाश में रथ उड़ै छलै, नहि अखन तो तऽ देखै छियै हवाई जहाज उड़े है आकाश में, उड़े है कि नहि उड़े है? उड़े है, उड़े है। तऽ इहो तऽ आदमीये के कमाल है ने। ओ पहिले कहै छलै जे कहानी देवी देवता सब ऊपर से आवाज दै है तऽ नीचा के लोग सुनै छै। अखन तो देखो मोबाइल से फोन करे है तऽ कतऽ सऊदी, कतार, अरब, दुबई सब के आवाज केना कान में सुनाई है। तऽ ई सब तऽ भगवान तऽ आदमी ने भेलै हो, ई सब चीज तऽ बनेलकै आदमी है। तब एकर मतलब भेलै तोहर कहनाम, तोरा सबके कहनाम, एकर मतलब कलयुग के देवता आदमीये भेल। हम तऽ सेहे कहब। देख बौआ, अखन तो जे आदमी सच्चा दिल से भगवान के पुकारे बुझले तब भगवान प्रकट, लेकिन मोन शुद्ध होबक चाही, मोन चंगा तब कठौती में गंगा। काका हम ई बात नहीं विश्वास करब हो। अखनी जब भगवान के लोग सच्चा मन से कतबो सच्चा मन से याद करो तो भगवान प्रकट होते, हमरा नहीं बुझाइ छै ई बात। भगवान प्रकट के अर्थ उ भेलै से बात तो बुझै छी। नहीं नहीं ठीक है तोरा बात ह, जे भगवान के सच्चा दिल से पुकारते तो भगवान सुनते, भगवान प्रकट होते। तो कह रौदी पड़ल है पानि परवा देते तब बुझबे जे तोरो बात में कुछ दम है। वाह वाह वाह। की भैया? एकरे कहै छै चल नहीं आवे तो अंगने टी। नहीं नहीं पानि पड़ा देतै। हाँ। तोरा कहल कह ने पानि तू पड़ा बड़ देतै। भक्ति भजन करे छह तब ने तऽ कह। भेलै हो। तो ही कह, हम सब नहीं करे छियै ने। हाँ। तो तऽ करे छा, हाँ। माला पेन्है छा, माला जपै छह, धर्म कर्म करे छा, तऽ तोही फोन कर हो। हो काका, आदमी तऽ सब सुकुमार भऽ गेलै। हाँ से हमहूँ बुझै छियै कि सब काम तऽ मोबाइले से होइ छै, इंटरनेटे से होइ छै, तऽ भगवान लग मोबाइल होतै? अरे तो के की कहलियो, मन शुद्ध हो तो शुद्ध शुद्ध है कि मन शुद्ध तऽ कठौती में गल, आत्मा शुद्ध रहतौ तऽ भगवान लग होतै। अरे एते दुनिया चलबै छी भगवान, ओकरा लग मोबाइल नहीं होतै? भगवान लग मोबाइल होतै? कैला नहीं होतै? हो काका, तऽ एकर मतलब भगवान लग मोबाइल है तऽ तोरा लग नंबरो होता। हाँ, नंबरो तोरा होतो, दो नंबर। नंबर हम दियो तब तो सब फोन कर। हो काका, हो जब तू कहै छौ भगवान लग मोबाइल होतै तऽ भगवान लग तऽ मोबाइल नंबर तोरो लग होतै ने? मोबाइल हमरा लगन न है, लेकिन कोनो भजन रहे वही जगह उ चर्चा चले तऽ हमरा कने कने याद। तऽ उ दह नंबर आ हम सब फोन करै दो छी दो दो आ देखै छियै उठबै है कि नहि उठबै है भगवान। अरे एहन नहीं जे हमरा दुनू के मिलके बेवकूफ बना दी। के केहन बात करै छौ काका? हो तोही करिया भेलै ने। अच्छा चल। हाँ, ले, मोबाइल निकाल निकाल, मोबाइल। मोबाइल निकाल। देखै छियौ, मुदा आत्मा शुद्ध होबाक चाही। ठीक छै, हम तोरा नंबर डायल कऽ दै छियौ, तोहर आत्मा तऽ शुद्ध ह, हाँ। तोही लगबिया, हम सब ये सुनबै। हाँ, हाँ। मिस कॉल करै छियै एक बेर। दो नंबर। रे बौआ, मिसो कॉल करे से पहले कोड नंबर तऽ चाही ने? कोड नंबर दिए पड़तै। हाँ, बगैर कोड नंबर से केना ओकरा ले नंबर जाते? आयो काका, इंडिया का कोड नंबर हमें मालूम है। कते है? 0091 है। हाँ। नेपालों का हमरा मालूम है 00977 है। हाँ ठीक है। आ स्वर्ग लोक के कोड नंबर कतेक है हमरा तो मालूम ही नहीं है। लिख। तोरा था होता ने? हाँ, लिख। कह कह ला। ससरत सांप सन्यासी तेली। कथी कहल? ससरत सांप सन्यासी तेली आ बाउनी ब्राह्मणी मिले अकेली, बाट चलत जो मिले कान्हा, तीनू लोक में बचे ना प्राणा। ई कोन कोड नंबर भेल हो काका? ई तो अच्छा ने भऽ गेलो। रे बुढ़वा के सब रे, स्वर्ग लोक में अंक नहीं चले छै, अक्षरे चले छै। अच्छा चली हुए। हाँ। अक्षरे चले है। हाँ। तऽ एहिमे डायल केना करबै हो? डायल केना करबी? ये नीचा के कथी दुन कथी नहीं दबाबऽ पड़े तो वो अक्षर चलि आबै। ए एने ए, हाँ, डायल कथी लिखले पहले देखा दे, कथी लिखले तो? हाँ या काका, कोड नंबर लिख लेलियो। हाँ। ससरी साप संठी के तेल विधवा निमन मिले अकेली, आ 17 कोस धर नहीं मिले कान्हा, तीनों लोक में बाँचे न प्राणा। रे एकरे कहै छै रे, सुगरा के गू भऽ गेलै तो सब नहीं नीपा जो कर नहीं पियोता जो। अरे ससुरी सांप कहलिए हुआ संठी के तेल। तऽ कथी कहलो काका? ससरैत सांप लिख। रे बढ़िया से लिख ना। ताबुर हुआ। अब कथी कहियो, केहन नंबर है? हाँ। लोक के अल्लाह ससरैत सांप, ससरैत सांप सन्यासी तेली, सन्यासी तेली, विधवा बाउनी, विधवा बाउनी ने, बाउनी, विधवा बाउनी, हाँ, मिली अकेली, मिली अकेली, हाँ, 7 कोस धरि, 7 कोस धरि, मिले जो काना, मिले जो कान्हा ने, हाँ, मिले जो कान्हा, तीनू लोक में बचे न प्राण, तीनू लोक में बचे न प्राण, बचे न प्राण। हाँ। भऽ गेल। ला डायल करियो तऽ। आ कर न। ला कऽ देलियै। ला बात कर, हम बात कर। ला ला ला। हाँ हाँ। ए इंगेज कहै छौ? इंगेज कहै है। हाँ। बढ़िया बात भेलै। बढ़िया बात भेलै। इंगेज में लगो ना, लगो ना इंगेज। तू भसिया गेल छ बुझाइए, केना लगत इंगेज में? ओ इंगेज के मतलब बुझै तो छौ? इंगेज बतबै छु त इंगेज में नहीं लगेबी है तेरी, हमरा माथा चाटि लेबे तो सब। तो हमरा माथा चाटि लेबा। ओ इंगेज के मतलब भेलै जे ओ केकरो संगे बात कर रहल है। हाँ, त बात कर रहल है त फोन लगेबी त लगते, तब तब ना तोरा जोरे करतौ। भगवान जोरे छोड़ के भगवान केकरो से बात कर रहल है दोसर दोसर कोई से। आ दोसर अरे केकरो संगे बतियाइ है। केकरा कहै छी इंगेज? हाँ। आ हम कहै छी नंबर भेलै। ए तब लगो कहै लगो छियौ। फेर लगो, फेर लगो। फेर के डायल करियो। हाँ। डाल कर, डाल कर। वही ना, ओकरे छोड़ जा जाई ना, कानून लग जाई है। हां ला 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 हम बात कर। रुका ना, देखै छी। तो लागि गेल, लागि गेल। ला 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 बात कर। तूहे बात करा, तूहे बात करा। ले ना तो पढ़ल लिखल छै तो बात करी ना। नहीं नहीं काका, भगवान जरे हम कहियो बात नहीं केने छी। तोही कर, तूहे कर, तूहे कर, तोही कर। तोरा सबके भगवान कोन बोलू, पढ़ल लिखल छी आ एतबा नहीं बुझै छी केना बात करो ना, करो ना। देखो हम दिया सकता है लाग हम। तो सब सुनिए, ध्यान दे। ए हाथ लगा काटे देलकै, देखो कट गेलै, कट नहीं गेलै त कटा गेल, हाथ गिरा देल एहिमे, कटा गेल। आ मिसकल चलि गेल होतै भगवान। मिसकल चलि जेतै। हां मिसकल चलि गेल भगवान लग ला चलि गेल होतै। आब कथी कहतौ नहीं कहतौ? कथी मिसकल चलि गेलै? मिसकल चलि गेलै निमन बात भेलै ने? केना निमन बात भेलै? हो तू फोन केल हो तखनी कहै छी इंगेज इंगेज, खाली ओहिमे लगबो त फेर कहीं मिसकल चलि गेलै। मिसकल के मतलब ओकरा संदेश भेलै? संदेश नहीं भेलै, तू फोन केल हो, आब बातो नहीं भेलो, काटि गेल हो, ओ मिसकल भ गेल। कहाँ कटलियै? तोरे औठा भीड़ गेल त तो हौ छा अब फेर करियो कि कथी करियो? लगाबी ना, तू अरे तोरा सबके हिम्मत ना सब छोड़ दे। देख तूहे बतियै है ना। ओ केहन बात करे छ काका? फोन लगबे ला कहै छी भगवान से बात करब, अबै छौ त हमरा कहै छी जे नीचे कट चलि जाइ है, कटाइए जाइ छै। काका हमरा और बोते नहीं होत, तू तो कम से कम बतियेबो ने। अरे लगो तो सब नहीं बीच में बजिए। नहीं बतिए। हां ते ला लगबे। अल्लाह द दे हमरे। अरे माला वहिना नहीं पेरे बाबू। हां हां लग ला ला तोरे के खतर है, तू तो कोन भाषा में बजते? अब से स्वर्ग लोक में कोन भाषा बजै छै कोई बजबा। देवी स्वामी लाग रहल फोन आयल छै, देखू तो केकर फोन छै। स्वामी ई त देवलोक के नंबर नहीं बुझाय छै, नया नंबर छै। देखू चमत्कार। देवी स्वामी ई त देवलोक के नंबर नहीं लाग रहल छै, पक्का ई रहस्यमय कोई बात छै। स्वामी हम त दूत उठाबै छी। दूत? हेलो हेलो के? हम बजै छी मखना, जनकपुर नरक पालिका सँ। मखना जनकपुर नरक पालिका से? स्वामी ई त कोनो देवलोक के नाम नहीं बुझाइ है, हमरा जरूर कोनो राक्षस के नंबर बुझा रहल है, नाम बुझा रहल है। राक्षस? जी स्वामी। ठीक छै, राक्षस हो या कोई हो, कम से कम अहाँ बात तऽ पहिले करू। हेलो तो के छै, कतऽ से बाजै छै आ नरक पालिका कैला कहले? हेलो हम इंद्र भगवान ला फोन केलियै या पानी संबंध में बात करे के। हाँ पानी संबंध में बात करे के। अपने अपने के बाजै छी? सबसे पहले तू ई बता, तू कोनो भूमिगत समूह जोड़े तो नहीं ना मिलल छै ना? हजूर हम सब भूमि पर त छी, लेकिन भूमिगत समूह से नहीं छी हजूर। इंद्र लोक पर हमला करे वाला तो नहीं ना छै ना तू? नहीं नहीं हजूर क्या बात करे छी रे। देवता पितर के तू मिसकल करबे कि तू सोची छले है इंद्र भगवान नहीं तो इंद्रायणी जोड़े तू गप करे चाहिए से रहले ना? उ धोखा में पाई के कनी अभाव छले हजूर, तही दुआरे मिसकल चलि गेलै। तो फेर कहलिए हजूर जे भगवान ल रिचार्ज होते कि नहीं होते, तै दुआरे फेर सरिया के लगलिए हजूर। हां अच्छा ई बता तोरा हमर नंबर देलकू के? चलिए या जे मित्र हम सब धरती पर से फोन ऊपर जाइए कि नहीं जाइए, लेकिन फट से चल गेलै। अच्छा अच्छा आप बुझलियो तू मृत लोक में छे। अच्छा ई बता तोर की समस्या छौ? या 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 ये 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 बात कर ना। हेलो पहिने अहाँ अपन नाम तऽ बताउ, अपने के छी? तो अखन तक हमरा नहीं समझ सकले, हम इंद्राणी छी। इंद्राणी? ए इंद्राणी छी। गोर लगै छी दैया। गोर लगै छी दैया। तू हमरा दया कहबे? अखन ते हम बूढ़ भऽ गेली। इंद्र लोक कभी बूढ़ नहीं होइ छै। तोरा से बतियाउ तू। हजूर हम सब इंद्र भगवान के बाबा कहै छी। बाबा बाबा बाबा। हाँ तो हजूर अपने उनकर पत्नी भेली हजूर? तऽ ताहि दुआरे हम सुन अपने के दैया कहै दैया दैया। अच्छा ठीक छै, तोरा दैये कहे के मोन छौ तऽ कह दैया। एगो बात कहू तऽ अहाँ सब धनिक छी कि गरीब छियै? रे तोरा एहिसँ की मतलब, हम धनिक छी कि गरीब छी? तू अपन काम से मतलब राख न। अपने इंदर लोक के बाबा बाबा छियै तऽ हम सब तऽ अपने के पोता भेली नै, तऽ हम सब तऽ अपन बात अपने लए राखि सकै छी। आ देखियौ रौदी पड़ल है, लोक के खाय ला मरै छै, अन्न पानि नहि है, धाने ताने नहि रोपल या। आ पानि जे दै छियै तऽ एहन के पानि दै छियै जे गाँव के गाँव दहा दै छियै, सबके घर मे एते एते पानि भऽ जाइ छै, कते घर दहा गेल। आ रौदी पड़ै छै तऽ 6-6 महीना रौदिये पड़ा दै छियै, 3-3 साल रौदिये पड़ा दै छियै। हम सब केकरा कहियै? सबके मालिक अहाँ छियै तऽ अहीं लए नहि बात करबै। हम सब तऽ तोरे सबके धर्म से तऽ जियै छी, तो सब इस संसार के जेना रखबी तेना रहते। आँय, हम सब कुछ तऽ मनुष्य के हाथ में धऽ देले छी, जेना चलेबी तेना चलते। ले ले तू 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 ही कनी बात कर। हेलो, पहिने हमर बात के जवाब दू ना। अहाँ सब धनिक छी कि गरीब छियै? जेहने तो सब छी तेहने हम सब छी। ले ले सुने बात कर। हेलो, हाँ हजूर, एहिठाम के मर्दबा सब हजूर पासपोर्ट लगा लगा के धनिक बनेला विदेश जाय है। हाँ, कतार, अरब, मलेशिया। हाँ, नहीं नहीं, तो कहलिए जे इंद्र बाबा के पासपोर्ट बना देतियै आ विदेश पठा देतियै। हमरे भैया पठबै है, एजेंट है, आ कमे ढौआ में पठा देतै। हाँ, कामो बढ़िया भेटतै आ कामो निमन भऽ जेतै। हाँ, रे ई तो हम बड मजाक करै छै, भगवान के साथ मजाक करतै, से से भगवान के साथ बतै। रे तोहरो का नाम खराब नहीं छू, ठीक छू, लेकिन तू सब अपन कर्म से गरीब छे। तू सब अपन जन्मभूमि, अपन सरकार, सब तू सब केला छोड़ के जाय से विदेश? तू अपने जन्मभूमि पर कुछ कर ना ते सब कुछ होते, जाय के जरूरते नहीं छे। निमन बात कहू, निमन बात कहू बाबा, हम सब केना बिसरि जाइ छी? रे हम सब केकरो साथ अन्याय नहीं करै छी, जे जेहन कर्म करै छै ओकरा ओहने फल भेटै छै। ईश्वर तऽ सबके लेल बराबर छै, तू जेकरा बना नहीं सकै छी ओकरा तू बिगाड़ै छी कैला? जेनाकि हवा पानी जंगल जीव जनावर ई सब तऽ ईश्वर के देन छै, एकरा तू सब विनाश किया करै छी? आ ओकरा विनाश करबही तऽ अपने विनाश होबे। रे एकटा बात तऽ तोरा बुझल छौ ने, जे खदिया खुनै छै से खदिया में गिरै छै।